हमरा लोकनि बहुत दिनसँ प्रभु यीशु मसीहके वचनके अध्ययन कऽ रहल छी। बड सुखद गप अइ, बहुत नीक गप अछि कि अहाँ सब केओ एहिमे भागीदारी दऽ रहलहुँ हेँ। बहुत लोक तऽ हमरा एहिठाम अयबो करैत छथि आ बाजैत छथि कि यौ कने हमरा आओर बता दिअ, एहि बातके नहि बुझने छलहुँ। एहि बातके देख कऽ हमरो मोन बड हरखित भऽ जाइत अछि, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल पहिल पत्रसक पोथी तकर 4 अध्यायमे 6 पदसँ लऽ कऽ 10 पदमे, तकरा बाद 7 पदसँ लऽ कऽ 10 पदमे हमरा लोकनि देखैत छी कि मसीहके दुःखमे कोना हमरा लोकनि भागीदारी दऽ सकलहुँ हेँ। प्रश्न उठैत अछि कि मसीह कोन तरहसँ हमरा सब गोटेक लेल दुःख उठौने रहथि। अहाँके मालूम हैत, हमरो मालूम अइ आ संसारमे जतेक विद्वान लोकनि छथि हुनको मालूम छनि कि प्रभु यीशु मसीहके जन्म भेलाक बाद एहि धरती पर ओ जतेक काल तक छलखिन ओतेक काल धरि हुनका खाली दुखे दुखे भेलनि। दोसर शब्दमे अहाँ बाजि सकलहुँ हेँ, जेनाकि हमरा लोकनि गाम पर एकटा फकरा कहै छी कि दुखेमे जन्म भेल, दुखेमे जीलहुँ आ दुखेमे मरि गेलहुँ। ई कथाके जँ अहाँ शास्त्रार्थ रूपेँ देखबैक तऽ अहाँ प्रभु यीशु मसीहमे तकरा देख सकै छी, किएक तऽ हुनक जन्मोसँ पहिने बहुत दुःखक काल रहनि हुनक माय बाबूके लेल। जब हुनक जन्म भेलाके बाद हुनक माय बाबूमे भी सेहो एहि बातक हमरा लोकनि देखै छी आ तकरा बाद ओ जतेक काल तक एहि धरती पर छलखिन हुनका तरह तरहक दुःखक सामना करऽ पड़लनि। ई बात हमरा सब गोटेक लेल एकटा सन्देश अछि कि जहन प्रभु यीशु मसीह स्वयं जे परमेश्वर पिताके एकलौता पूत छलखिन, स्वयं पिता छलखिन, पूत बनिकऽ, मानव बनिकऽ, मनुख बनिकऽ हमरा सब गोटेके पापक निवारणक लेल एहि धरती पर आयल छलखिन, जहन ओ सब दिन दुःखेमे रहि गेलखिन तऽ हमरा सब गोटे कतऽ छी? एहि बातक जहन अहाँ अध्ययन करबै तऽ अहाँके बहुत बेसी संतोष भेटत। अहाँके लागत कि हँ बहुत नीक काज भऽ रहल अछि, बहुत सत्यापित काज भऽ रहल अछि जाहि काजक हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ। जतेक काल तक अहाँ एहि धरती पर छी, हम तऽ इएह कहब कि दुःख तऽ हेबे टा करत, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल अछि कि एहि धरती पर एहि संसारमे अहाँके क्लेश होइत, हमरा नामसँ अहाँके लोक सताबत, अहाँके लोक दुःख देत, मुदा जहन अहाँ अपन उद्धारक दिस ताकबैक तऽ अहाँके ई सबटा दुःख बिसरा जायत आओर अहाँके दुःख बहुत बेसी आनन्दमे बदलि जायत। एहि बातक हमरा लोकनि यूहन्ना रचित सुसमाचार तकर 16 अध्यायमे, तकरा बाद 18 अध्यायमे देखैत छी। ओहिठाम लेखक कहैत छथिन कि अहाँके दुःख आनन्दमे परिवर्तित भऽ जायत, आनन्दमे बदलि जायत। जे अहाँके आजुक दिन दुःख लागैत अछि ओ दुःख अहाँके जिंदगीमे आनन्दके रूप धारण कऽ लेत, अर्थात अहाँके हर्षित कऽ देत, आनन्दित कऽ देत आ गदगद कऽ देत। मुदा हमरा सब एहि बातक नहि बुझै छी। एहि धरती पर जतेक काल तक अहाँ छी, हमरा सब गोटेके मालूम अइ एहि धरती पर हमरा लोकनि बहुत कालक लेल नहि अछि, अर्थात हमरा लोकनि एहि धरती पर बहुत कालक लेल नहि आयल छी, बहुत कम दिनक लेल आयल छी। देखैत देखैत दिन बीत जायत, जेनाकि एकटा लेखक लिखने छथिन, पतो नहि चलतौ दिन कटि जैतौ आबि जेबे मृत्युक लग। एक बेर आओर सुनियौ, पतो नहि चलतौ कोना कऽ कटलौ आ आबि जेबे अपन मौतक लग, अर्थात अपन मृत्युक लग। एहि बातक जँ अहाँ जे केओ वृद्ध भऽ गेल छथि हुनका पुछियौन, ओ अहाँके बतेतथि कि कतेक जल्दी हुनक जिंदगीके काल बीत गेलनि आ कतेक जल्दी ओ वृद्ध भऽ गेलाह आओर आब जायके तैयारीमे मोनसँ तैयार छथि। तहन जहन एहि सत्यके अहाँ बुझि गेलहुँ, एहि सत्यके अहाँ देख रहल छी, तहन किएक नहि हुनका सङ्गे अहूँ दुःख उठा रहल छी। ताहि दुआरे प्रभु यीशु मसीह जतेक काल तक एहि धरती पर छलखिन ओ दुःख उठा उठा कऽ हमरा सब गोटेके आनन्दित करबाके वचन दऽ रहल छथि। आनन्द करबाक लेल सिखाबैत छथि कि अहाँ जतेक काल तक एहि धरतीपर छी, एहि धरतीपर छी, प्रभुमे मगन रहू, प्रभुमे आनन्दित रहू, प्रभुमे गदगद रहू, किएक तऽ एक ने एक दिन पिताक लग जे अनन्त आनन्दके काल अइ ओतऽ जेबाक अछि, जे अनन्त आनन्दके दुनिया अछि ओतऽ जेबाक अछि। किएक तऽ एहि धरतीपर हमरा सब बहुत दिनक लेल नहि छी। एक लेखक लिखैत छथि, एक लेखक बताबैत छथि कि बहुत काल तक अहाँ एहि धरतीपर आनन्दित नहि भऽ सकलहुँ हेँ। ताहि दुआरे ओ कहै छथिन कि एहिठाम मन नहि लगाउ, जतऽ सब दिनक लेल जेबाक अछि ओतहि मन लगाउ। एहिठाम जतेक काल छी ततेक काल तक प्रभुके काज करू, लोकक मदद करू आर दिन दुखियाके सहायता करैत चलू। अब हमरा विदा दिअ। प्रभुमे बहुत बहुत आनन्द अहाँके जिनगीमे रहै।